कहलिए काका, कनके कनके बालू देथिन हमरा में, एक अथी के भर दै छथिन, उठैते उठैते माथा हमरा दुखाइया। ए काम चोर नहीं बना, बुझला ना? ठिकेदार कहै छै जे हमर काज नहि ससरैया, आ कने कने के दहक, जल्दी से लऽ आ दहक कहलकै जे लऽ। नाश्ता नहि करबै? हाँ? नाश्ता नहि करबै? है, अरे। है, जो ना नाश्ता, अखने नाश्ता के समय भेलैया। अखन हमरा नहि करे के नाश्ता उस्ता, बुझली ना? हम तऽ इंतजार करै छी ठेकेदार के, कखनी एथिन उ। देखा एकर बाद- देखा, ठेकेदार के इंतजार करै छी, अन्य छै से नहि करबै? अरे जे नाश्ता अनने छी वहाँ कऽ लिअ ग। अपना घर से नाश्ता आबैया से नहि करैया, आ ठेकेदार भरोसे रहैया। देखलखिन काका मौकी के जे कहलकै घरवला जे चलू नाश्ता कऽ लेब, तऽ कथी कहै छै? अहाँ लायल छी घरे के नाश्ता तऽ अहाँ कऽ लिअ, हमरा ठिकेदारे जी अयथिन तऽ हम नाश्ता करबै। आँय? अरे एकरा घरवला के कोनो मतलबे नहि छै। आँय, तखन तोरा कोन मतलब छै? बेलगोबना छै, एक नंबर के बेलगोबना। बेलगोबना नहि, सुधा बुधा है मर्दाबा, कुछो छः पाँच नहि बुझै छै, बुझलखिन? ताहिके चलते ने मर्दाबा के चढ़बै है। आँय, हमरा सब लखन मर्दाबा रहतै तऽ पानि दितै सीधे धो के। अरे सैया हमर मिस्त्री हो, चूल्ही से धराबै छै बीड़ी हो। ये दियादनी। की भेल? कहली ठेकेदार जी नहि एलखिन? ये ठेकेदार जी वहाँ पोता आबे चाहे नहीं आबे, ओइसे हमरा कोन लेना देना है? आँय? काम करू न, काम पर अहाँके तनिको ध्यान नहीं रहे। ठेकेदारी एलै, ठेकेदार एलै, ठेकेदार से कथी करबी? आँय? अहाँ एना किया गारि दऽ कऽ बात करै छियै? आँय? ये। हुनके जेकरा में काम करै छियै ओकरे गारि दै छियै? ए, ओकर लगौआ है, मंगनी में पैसा दे दैया, काज कऽ के दै छै तब दूगो रुपैआ दैया, नहीं काज कऽ देबै तऽ तुरंते भगा देती। आँय? अहाँके पाइ के दऽ दैया? मिस्त्री से लेबै पैसा, मिस्त्री के देते ओकरा से लेला, ठेकेदार से नहीं हमरा सके सिट्टी पिट्टी लगाबे के कोन जरूर है ठेकेदार संग जाय ला। हम तऽ ठेकेदारे से लेब, पता नहीं कहाँ रह गेलखिन, आइ एते देर भऽ गेलै और अखन तक नहीं एलखिन। ला ला पकड़ा ना, पकड़ा। आ, देख। अरे देख रहे छथिन ठेकेदार जी आबि गेलखिन से। ठेकेदार जी आबि गेलखिन। हाय, कैसी हो? ठीक है? हाँ हम ठीके हैं। मोन लगे है काम करे छियै तऽ? आपके आने से पहले नहीं लगता था, लेकिन मिस्त्री के कह देने रहियै कि एकरा ज्यादा नहीं खटवाबै ले, मिस्त्री ज्यादा नहीं ने खटवाबै है। ये बुढ़ा ज्यादा खटवाता है। ए बुढ़वा इधर आइए। जी मालिक। कहलियो हाँ। जे एकरा तू ज्यादा खटाबै छहक। एकरा? हाँ। ई काजे कहाँ करै छी? तू कोन काज करै छलहक? हाँ, हम तऽ बालू उठा के दै छी। उठाबै छलहक तू बालू? हाँ, हाँ। आ माथा पर केकरा राखै छलहक? हमरा। एकरा। तू उठेबो करबहक आ माथो पर लऽ कऽ तू ही उगबहक। तऽ ई की करतै मालिक यौ? अरे एकरा कोन काज करबै के छै हमरा पता छै, जा इम्हर सँ, जा जल्दी। मिस्त्री के कहै छै भाड़ा पर तोरा चढ़ा देतऽ 3 मंजिला पर, जा 3 दिन में गाँठ सुखा देतऽ, तोरा छेड़बाई धऽ लेतऽ। इधर इम्हर आउ, इम्हर आउ। आ फुलबारी के फूलल गुलाब छी अहाँ, सच कहै छी अहाँ लाजवाब छी अहाँ। फुलबारी के खिलल गुलाब छी अहाँ, सच कहै छी सजनी लाजवाब छी अहाँ। झूठो के, झूठो के ओनाहिते। अहाँके सैयो आयल हन काज पर? हाँ आयल छै बेलगोबरा। ओ सार के कहने छलियै हन जे छुट्टी कर लो तुम, जो है सो किया एतऽ आबै है काज पर में? अहाँके जब हम कहलहुँ ने जे एकरा पाइ हम देबे करबै, एकरा जे छै से हटायल करू काज पर, जे ओ अबै है आ हम अहाँ जे बतियाइ छी तऽ ओ देखैत रहै है। अरे हम तऽ कहैत रहै छी कि मनसे के काज पे आबऽ दियौ, हम ही घर पर रहै छी। ई देखियौ तऽ रौद में खटि खटि कऽ हम कते कारी भऽ गेल छियै। हई आ गोर गोर चमरी तोहर काहे भइल कारी, बोल गोरिया हो। वाह वाह ठेकेदारी, वाह वाह वाह, यह सब करते हैं हमको, काम कराते कराते गैर फट जाता है अब महिला के बगल में रखते हैं नहीं। देखते हाँ? हैं इसी चाल चलन पे काज पर से निकाल देंगे हम। कथी काज करम के? जे काम करने वाला रहेगा कतो कमा सकता है। अरे चुप रहो। कथी कता चुप? कमेबै? एकरा- के रखता है के काज पर ज्यादा बोली फूट रही अरे है। आपको कथी जादे बोली? आपको 200 रुपया दे रहा था वो मिस्त्री, नहीं ना दे रहा था, आ हम आपको बैसल बैसारी में देते हैं 500 रुपया, आप क्या गो ईंटा उठा पाते हैं? हम क्या तो गो बस उठाते हैं? एक साल करीब यूक दै छै भरि बट दिन। फुटलाहा 2 गो उठाते हैं आप, आ 100 से दे दे 5 गो तो फट से पता जाता है आपको। अब बात करते हैं आप, ये तो शुक्र करिए कि फुलबारी के खिलल गुलाब छी अहाँ, सच कहै छी सजनी लाजवाब छी बाप रे अहाँ। बाप, हमरा तऽ देख के मन होइया मरि जाउ इएह में। ए ए काका इधर आइए। हाँ हाँ ठेकेदार जी। इसको ले जाइए, ईंटा उखाइए, उधर ईंटा ले जाइए, यौ उखाइए। अहाँ एहिठाम की करै छै? एम्हर आउ ना। ईंटा उखाइए। एम्हर आउ, एम्हर आउ। ए इधर आओ तुम, आए इधर तुम आओ। कथी है ठेकेदार जी, कैला बोलैली? आ काज करै छी जे नहीं देखै छियै? ई ई आपको जो है सो ओ, खिसलाती भी रहती है, कामो काज कराती है ज्यादा। अरे हाँ, हरदम देखै छै ने मुँह गुह जी का केने रहै से। सुनो, तुम ऐसे करो कि तुम ई वाला छोड़ कर दूसरा साइड पे चल जाओ, चल जाओ उधर, तख्ता ठोकना तुम आ प्राटी बिछना। तऽ जब ने तख्ता ठोके, मंगनी का पैसा थोड़ा ही हम सब लै छी, मर्दावा सबके थोड़ा ही फंसा कर रखै छी। रसगुल्ला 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 रसगुल्ला, तोहर चढ़ल जवानी रसगुल्ला। ए जाओ उधर, दू तख्ता चार गो ठोको। खटका खा लेबी, पेट भर जातो। ये मोगी ठीक नहीं लग रही है, इसको दूसरा साइड पे भेजना पड़ेगा। कहली की आई बहुते देह टटाई है ये। तऽ चलू ने, मालिश करि दै छी तऽ। हमरो मोन होइया कि लाल पानी सब पी कऽ कनि आराम करती, खैती पीती। तऽ एहिमे चानी पकी घरमे। नहि, सुनू ने। हाँ। जाउ अहाँ जे छै से चिकन सँ जे छै से चिकन आनि कऽ 1 किलो बनायब लिअ। चिकन? हाँ, ई लिअ, 500 रुपया चिकन लऽ आउ। बस? अहाँ चिकन अपने घर पर बनायब। अहाँके मर्दाबा के 8 बजे राति तक एतऽ खटेबै, एहि सालके छुट्टिए नहि देबै, आ ओतऽ अहाँ रहबै आ एकदम आरामसँ हम ऐश मौज करबै। आ ई 500 रुपयाके सिंगारके स्नो पाउडर, ब्लोडिंग, ब्लीचिंग मरवा लिअ, ठीक छै? ब्लीचिंग मरवा लिअ, हम आबि रहल छी। राखो। हँ, जाउ, एतऽ टिफिन लऽ कऽ एकरा छुट्टी कहबै जे छै से भऽ गेल। हम जाइए। ठीक छै। जाइए। अयबै ने? हाँ हाँ। पक्का? पक्का। सही में? सही में। अभी के लिए ओके। बाय। बाय, हम फिर मिलते हैं आपके घर पे। चिकन सब ममिया के रखो। हाँ हाँ, बाय। ल ल ल, ए ए, ल नै टका ल लाबल एहिठाम। ते गाड़ी हम उठाबिया? अरे ना बाबा ना, हमरा छुट्टी हो गया आज, जा रहे। छुट्टी भऽ गेल तऽ हमरो सबके छुट्टी भऽ गेलै ने, चल। अरे ना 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 ना, छुट्टी सिर्फ हमरे भेल छै। घर पर जाइ छियै, मुर्गा इनका बनेबै। ठेकेदार जी के खाय के मन छै हमरा हाथक मुर्गा। गे माय, गे माय, देखलखिन काका? अपना सब भरि दिन ईंटा ढुआ, मसाला ढुआ, बालू ढुआ, भरि दिन काज करै छियै, आ तैयो मरके वाला ठेकेदार बाजी अबै है तऽ हमरे सब पर बोलि दै है। आ ओहि मौगी के देखथिन काका, एको बेर कुछो कहै छै? आ केना दूगो 500 निकालि कऽ देलकै, कहलकै जाके चिकन मटन बनाबेला। आँय, ओ मौगी बड़ा अथी मुखिया ने है, ई लोग नौकरनी हो गेला आँय? ए, ई हमेशा काज करै छै कम आ ठेकेदारके इंतजार बेसी करै छै। जहन भोपू बजै छै कि भागल सीधे चलि जाइ छै। ठेकेदार संगे फंसले मौगी अरबा भातारबा है ओकर, बुझल कि? हाँ। है है। नहि बुझै छथिन कोई आदमी, कहला केकरो इंतजार करते। चलथिन ने, सबटा बात ओकरा घर वाला के कहै छी, चलथिन। कहै छियै, ए झुना ललबा छ रे। हाँ हाँ। की करै छ रे? की भेलै काका? की भेलै हमरा? कथी हैत सरबा, जे होइ छौ से तोरा होइ छौ ने। हमरा की हैत? काम तऽ करिते छियै। काम करै छै। जिंदगी भर एनाहिते काज करैत रहू आ बहु पर ध्यान नहि दू। ई की बात बाजै छियै? अरे, बहु पर रे, ध्यान नहि रे। दू, बेन ध्यान नहि देने छै? ऐसे ही बात न कहै आँय, छी। कथी की बात छै? भैया, अहाँके घरवाली के ठेकेदार बा छुट्टी दे देलक आ गेल बा घरे बा मांस भात बनाबेला। बढ़िया बात ने छै, छुट्टी दऽ देलकै तऽ। हाँ। आँय, मीठ बनेतै आ बढ़िया जेतै, खेबै तऽ एहिमे कोन बात छै? ए बपकेल हुआ खैया, बपकेल हुआ खैया। मीठा ई भात खाइया। खाइया। की हम नहि खेबै तऽ हमर बहु बनेतै तऽ? है बुढ़बा कहाँ? हाँ, की? बियाह शादी कर लिया, घरवाली के केना रखै छी से अभी तक अकिल नहीं है। आँय, उ ठेकेदारवा जे ओकरा 1000 रुपैआ देलकै ये, हाँ। कहलकै जाके जाओ मुर्गा भात बनायब, आ उ गेल अहाँके कनिया मुर्गा भात बनाबे ला। पाछे से ठेकेदारबो गेलक आ दारू शराब पी के अहाँके बहू के जरे रहत। अरे तुरी के, से बात छै यै? तऽ भौजी, नहि कोन बात छै? सब दिन जे छै से मूर्खे मूर्खे रहि हम नहि बुझै छै ई बात सब। नहि बुझै छियै ई अपना बात। मौगी के कब्जा अपने ने करबै यौ। आँय, हम से नहि जे काम काज करै छी का कोनो छड़ा मर्दा से बतियाइ छी। एहन बात छै जे भौजी? हाँ। अखन के जाइ छै घर पर ठेकरवा के तत मारि मारबै आ तब जाइ दौड़तै। आँय, ककरो बहू के चातबै जे हम पटिया लू? तऽ जाउ ने आँय, जल्दी से। ठीक छै, हम जल्दी जा जाउ, रहल जल्दी। छी। मुर्गा आ भात आ दारू निकालि देबै ठेकदरवा के। बढ़िया भेलै काका जे सबटा बात कहि देलियै। आब ने जते घर एतऽ मौगी के सबक सिखतै थुरतै बढ़िया कऽ। आँय, घर वाला बुड़बक रहतै तऽ की दोसरा छड़ा मर्दा संगे गुड़ छड़ा रहतै? हमरा लगैए एही दुआरे जे छै से भुटबाके एहिठाम काज देने छै जे ई रहतै तऽ एकरा लागल हमरा जे ओकरा मौगी संगे साँठ घाँट करल। हाँ, तखन अपना सब काज कर छी, कोई कुछो कर, कोई से हमरा कोन लेना देना। अरे कतो से बोली सैया लाली नाले आइला हो, अरे कन हमर बात छूछे असही बाल नाले आइला हो, पाउडर कहने बरहम त एक बितवा लौलना, आ बांधे बाली लाल चोटी हितवा लौलना, खाली नथुनिए लौला राजा जी आ मंगटिकवा लौलना, हो खाली नथुनिए लौला राजा जी आ मंगटिकवा लौलना। ठेकेदार जी कहलखिन हँ कि जाकऽ चिकन लाबि कऽ हमरा लग बनाउ एकदम चिकन सँ, ताहि दुआरे अनलियै हम जाकऽ चौक पर मे 1 किलो चिकन आ नीकसँ भूजि कऽ बना दै छियै ताकि हमरा हाथके हुनका नीक लगै। ओना तऽ नीक लगै बड़ा हुनका, तब ने बार बार कहैत रहै हमरा बनाबै लए, बार बार कहलक कि फूफी जी आप ही बनाइए ना, आप ही बनाइए ना, ताहि दुआरे कहलहुँ कोइ बात नहि, जब हुनकर मोन छै चिकन खाइके तऽ बनाइए दै छी। कहाँ गए ए मैडम जी? ए ठेकेदार जी एमरे छी। ओ हो हो हो, बड़ा सेंट मार रहा है आपका चिकन। हाँ। ओए होए, चिकन बना रहे हैं। हाँ। वाह। बैठिए ना, आइए ना। एकदम झमाझम बना रहे हैं। हाँ, काहे नहीं बनाएंगे, आपका फरमाइश जो था तो बनाएंगे कैसे नहीं। ए आपके सैया जी को जो है वहीं पे काम पे लगा दिए हैं। हाँ। आ कह दिए इसको 8 बजे तक खत्म नहीं आई, नहीं बीच में डिस्टर्ब नहीं करे। अच्छा। हाँ। कोई बात नहीं, और वो रहे ना रहे क्या फर्क पड़ता है। हाँ हेलो, अरे एगो फूल का व्यवस्था करो ना, आज यहीं पर में है। हाँ जूनापुर में है, आओ ना। हाँ हाँ ठीक है, आज यहीं पर रहेंगे। हाँ 8-9 बजे तक रहेंगे, तो आओ ना रे एगो फूल लेके। ठीक है ठीक है। जब भी आते तभी फूल का व्यवस्था करिए लेते हैं ना। करिए लेते हैं। कहे हाँ। सुनिए ना, बचिए। आप जो है सो जल्दी से इसको चिकन को बनाइए, 2 घोट मारेंगे इसका, मेरे मोटरसाइकिल पे बैठिए, चलिए जो है सो आपको शॉपिंग करा देते हैं। हाँ चलो कौन बोल सकता है? चलिए, आराम करते हैं अपना सब। ए मगिया कहाँ गए? कौन आया है? ए, ए, कहाँ गया? ए, इधर आ। रे छोटा सुन। ओ, ठीक था। अरे तुमको काम पे बोले थे 8 बजे रात में आने के लिए, तू अभी आ गया। आ गया। सबके छुट्टी दीजिएगा पहले, हमको दीजिएगा 8 बजे। अरे। हाँ? क्या पूछता खट के लिया हमको? देखिए इसको खर्जितिया जी का काम पर से हटा देंगे इसको हम। ये धंधा कर रहे हैं। क्या दिक्कत है जी तुमको? क्या दिक्कत नहीं है। सुना इधर है, हल्ला नहीं हाँ? करो। कैसे ना हल्ला करेगा? खा पी के हल्ला, खा पी के हल्ला करेगा, इधर उधर गांव घर का लोग सुनेगा। गांव लोग घर में जो आपको बेइज्जती करेंगे। अरे सुनो ना रे, क्या तुमको हम जो है 50 रुपया बढ़ा के देंगे। शाबाश शाबाश, चुप रहो। हम पैसा कभी भूखे नहीं आए। क्या दिक्कत आपको है? इज्जत देख रहे हैं, महा खराब है, एको रत्ती नहीं खाए। अरे चट्टा कहीं का देखो, तुमको जो है घर में हम राशन पानी जोड़ रहे हैं, कन्या को तुमको मेंटेनेंस कर रहे हैं, और तुम झूठे का जो है सो बदमाशी कर रहा है, कर रहा है दारू पी के। कैसे नाम टिकलेंगे? अपना बहू के छोड़ के 3 महीना से हमको बहू के साथ रहते हैं। अरे हैं? तो कैसे ना हमको गुस्सा चढ़ेगा? अरे 3 महीना से रहते हैं तो 3 महीना से तुमको खर्चा बर्चा तो दे ही रहे हैं ना रे। खर्चा दे रहे थे, आई जो तो लूट लीजिएगा। हैं? क्या है आपको? अरे उठ के इसको पकड़, इसको बंद अरे कर, भैया। बंद कर इसको, ले क्या सब है? ले इसको उधर। हैं? मारे इसको। कच्ची घर में जाएंगे। और तू बच ले। बाप का जुआ है ना। इसको रस्सी पर बांध दो, बांध दो इसको। हैं? मारो साहब, क्या है? रस्सी बांध, बांध। क्या है? बांध के उसको रख दो, घर में ले जाओ इसको। बांधो ले इसको, बांधो इसको, बांध के ले जाओ, ले जाओ इसको घर में ले जाओ। वो जो छुट्टी बचाएंगे, अरे चल। छोड़ेंगे नहीं। अरे देख लीजिएगा, देख लीजिएगा। कत से, कत से ले आ। हाँ, अब हुआ ना। ओ बस ना बाई जा जाओ कतना पता लगे ही। अब हुआ ना। की कहै छी? कहें कि आप सबसे पहले छरदेवाली माराइए अंगना में। हाँ। हम जो आते हैं तो आपके दियाद फरीक सब देखते रहते हैं, हमको डर होते रहते हैं कि आपके गांव घर है ना, खतरा बढ़ते जा रहा है, ई ना हो कि मोहब्बत में जो है कोई बाधा कर दे, समझे? अरे एहन कियो न होते हैं, किया अहाँ घबराइ छी? हमरा जे छी ना ताहि दुआरे कुछ नहीं कोई कर सकै है। हमर घर वाला हर हमेशा खाली कामे काज पर ध्यान देले रहै छै, कहियो एहि साइड पर कहियो ओहि साइड पर, हमरा पर तऽ ओ साफे ध्यान न दै छै, खाली काम काम करैत रहै छै। ये यहाँ पर कथी ध्यान देत जे मर्दबा चार गो छौरी मौगी रखने रहते से कहीं घर वाली पर ध्यान देलकै? कथी बजै छी अहाँ ये? हे, के ठीके छी? बजैया, ठीके बजैया, कोनो गलत नहि कहैया। के नहि छियै? अहाँके घर वाला जे ठेकेदारी करैया ने, ओतै हमसब काज करै छियै। सबटा चाल चलन देखैत रहै छियै अहाँके घर वाला के। हमर घर वाला छौरे मौगी सब फसल है ये? हाँ, हे एगो झूना लाल है हमरे गांव के, तऽ एतने टा के है बेचारा, ओकरे घर वाली से फसल या। आई बेचारा के गोदाम नहीं है ने ओकर घर वाली। गेदैया गेदैया, तभी मर्दबा हमरा से प्यार नहीं करी है। आ प्यार करते केना? ई तो दोसर छौरी मौगी से प्यार करी है। हमरा से झूठ फंसा कर बोल के जाय है, आ हम कहै छी कतऽ जाइ छी तऽ कथी कहै छै, हम जाइ छी साइड पर। आ ओ तऽ साइड पर कथी जतै, दोसरा छौरी मौगी लगन जाइ छै। ये हमर घर वाला भी कतऽ छै? कतऽ है? वही मौगी के घरे देलकै ओकरा 1000 रुपैआ। हाँ। आ कहलकै कि से जाओ मुर्गा लिया, मुर्गा भात बनतै आ दुनू बैठ के ओकरे घरे खायत पियत। हम सब काम करिते रहलियै, ओकरा पहिले छुट्टी दऽ देलकै। हाँ। ओहि बाजार खसबा के तऽ हम छोड़बै नहि। हम कहै छी कुछो कीन के आन देबे ला तऽ हमरा ला कहै छी पाइए नहि छै। ओहि मौगी के मुर्गा मसाला कीन कीन के खियाबै छै। आँय, चलू तऽ चलू ने, देखाबै छै सौतीन बाजार खसौनी के, चलू तऽ। हमर कनिया भऽ गेल रे खचरी भैया जी, दरबा खियाबै छै कचरी। होय होय, 16 बरस में बाबू मरले, बिन्ने चलिए चचरी। होय होय, हमर कनिया भऽ गेल खचरी भैया जी, दरबा खियाबै छै कचरी। देखियौ। होय होय, 16 बरस में बाबू मरले, घरवाली के बिन्ने चिंता से चलिए देखियौ केहन भऽ गेलै। होय होय। ये बउआ, ये माथा ठीक है कि ना? माथा की ठीक रह? की भेल? हमरा कनिया लग छै दरबा गेल छै घर में। देखियौ, अहाँके बुझाइ छल जे हम सब गड़बड़ बात कहै छियै। देखियौ गो। ठेकेदार कहाँ है? घर में छै। एकरा मौगी अरे घर में मर्दबा के बाहर छोड़ दे। आइ बाजार खसबा के छोड़बै नहि हम, छोड़बै नहि। बढ़िया जोते ठेकेदारबा के पकड़ के हुए पर जब बढ़िया से कुचतै, आब मजा एतै ठेकेदारवा के जब कुटतै। आइए, अहाँके तनको लाज शरम नहि लगे से कहू तऽ? हमरा में कोन कमी है जे मौगी से अहाँ प्यार करै छी? आँय, ओहिमे हमरा की कहै छै? अपन ठेसा के कहियौ ने। अरे ई बजेने छलै हन, कहलकै की कि बिजली के तार जोड़ देले, पंखा के जे छै से गड़बड़ी भऽ गेल छै। बहू के देखते मोन नहि बदलो, कह दै छी प्यार करै छी हमरा से तऽ खुल के कहियौ। पागल छी। हाँ, हाँ, ई सब प्यार करतै, सही बना लू ना, बियाह कर लू ना। कल ये धचिया ए मेरे में हे कहै छी। अहाँ सब कथी लए जे छै से जाके आगि लगा देलियै हमरा घर में? तऽ केहन भऽ गेलै, लाज शरम नहि लगै तनको? दोसरा के बह के फुसरै छै। बेचारा के जीते जी मरै है ई बेचारा। नाइन टा के एकरा अकिल ज्ञान नहीं है तऽ अहाँ कथी बुझै छियै? आदमी के देख घर बसा लिअ, घर बसा लिअ आदमी के देख। अरे यहाँ घर उजाड़ देने छी तऽ हम केना बसबियै? अरे पागल छी अहाँ? पता लगलै कि साइडो गेल, कामो गेल आ परिवारो गेल। यार, ये नहीं मारे सोच से, आये ना हम मारे छै एकरा सोच से। आ फुलवारी देखा, के देखा, खिलल देखा। गुलाब छी अहाँ, सच कहै छी सजनी, लाजवाब छी अहाँ। अरे अहाँ वाला बात थोड़े हेतै ओकरा मे, बुझलियै? अरे ओ तऽ ओनाहिते जे छै से नहि बुझलियै, मतलब जे छै से ओ बजेन रहै पंखा के तार जोड़ै लए, गर्मी छै ने। पंखा के तार लागी ना अहाँ के ओकरा दोसरे तार जोड़ैत रहली, हम नहि जानै छियै। ना ना, एहन कोनो बात नहि छै, हम कसम खाइ छी। हे बदला खसा देब हमरा लगा के दे क्रिया के जब बह दादी तक लगा के क्रिया के हम मर जात हरा बाल बच्चा के पोस पाल के देत। है खसा है लेता। झुनालाल, अपन कन्या के समझा लिअ, आइ के बाद हम एकरा से मिलैयो ले नहि भेल। ए जो जो जो, हम नहीं जाते, किसी नहीं जाके। जो करबो तोरा हम फोन। हे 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 मार हे, पड़तै, एका, हे, मार ले। अरे अरे तोरे पर हमरा या मोन, फुलबारी के खिलल। देखलियै केहन दिन जमाना है? अपन बौआ आबिते मातर बदलि गेलै। आ केहन अहाँ बजिया? केहन छी? अपना साँइ के छोड़ि कऽ आइ ठेकेदारवा जो ने, जो ने, जो ने। बड़ नीक लागै छलै, पाइ के लोभित करै छलै, पाइ के लोभित करै छलै। मरि जा ई जिंदगी से, मरि जा। हैं, सैं के रहै त दोसर के सही समाज बात सुनता कहलकै। त की कहता? जब अपने मेहनत करै छी तऽ अपने मेहनत के कमाई खायब, दोसर छल मार अपन नहि ताकब। हम कहली ना, हाँ, कोई बात नहीं, ईमानदारी से कमेबे। आब ईमानदारी से अहाँ कतौ जाइए ने दे। नहि जेबै। घरे में रहब, जतनी कमा के देब एतने में मेंटेनेंस करब। ठीक छै, जे कहि अहाँ दै कहू। छी। बाप रे भाई नहि बुझै छै। देख ले रे दर्शक बंधु, केहन केहन ठेकेदार होइ छै। गरीब सब जाइ छै कमाइ लए, महिलो जाइ छै, मर्दो जाइ छै कमाइ लए, से सेटिंग गेटिंग कऽ लै छै। ई सब हेबाक चाही। जे गलती ठेकेदार सब करैया से गलती अहाँ सब कखनो नहि करू।